या परेशान के नहीं मुंगिया। सौंसे मारे मुंह के फोड़ देत मुंगिया। सुतल नहीं ढंग से मैं गए नहीं सुतत है हमरा गर्मी लगे एक तो। कोनो बाप के घोड़ा बेच के आयल छै जेना सुतल छै फोप काटे छै ते कैस का दिन रात रात में रहे, दिन का सुते तो रात के सुते तो खाली फोप काटे। थूक दे मुंह में, थूक दे, थूक दे। सान के नहीं मुंगिया। ओ सुतो ते कह दे छी हमरा माथा नहीं खराब कर। ई मर्दबा एना नहीं मानते। रुक तू कनी, रुक तू कनी। मुंगिया ने जातिया लगा चुट्टा लगा लगा दे नहीं। मारे के जुगाड़ में मंगिया जी। मारे के जुगाड़ में कहने छिए अपने हमरा एते कस के नींद लगल से नींद से हमर आंख फटि रहल या। हां त भैंस जी का सुतल टांग फैला के तोरो लगा दूं, तोरो लगा दूं। हम फोप कटे छिए, हम परेशान करे तो छिए। काटे जी त की करिए? उ जिल्ली कोई वाला चुप सुत हमरा जगह में खुद सुन। ये ना नहीं सुते, ये ना नहीं सुते। निकल जो बाहर सुत, बाहर सुत, जो निकल जो सुत का बाहर में। मन सा कहीं के नहीं तन मन त करे का पार फोड़ दू अगर उठा उठा के बेल्ट का पटकू गेले ना सा के निकल। भाग जो। और फोन नहीं। बोलिया गइयो पर आफत कर दे गइयो। अब नहीं जगह खाने खाए क्या? गइयो पर आफत कर दे गइयो। फोप काट के परेशान केना ऊपर से खाने खाए। बाप रो बाप, एक महीना मोगिया से देखलू हो जे हाथ तक से छोड़बाई के जुगाड़ में। हमर दादा ने कतो देखले, घर से निकल जो, घर से निकल जो, चैन से हमरा सुत नहीं देगा। नहीं बच्चर खसो तोरा घर फुटा। मोगिया भाग में ये तो मोगिया। हां उड़िए तू तो हम बार नहीं लगा दिन रात ये घर आती बेरा मा कठोला के बेरा मा कठोला खाई खाई नहीं खाते इसको कच्ची खाते कच्ची खाते जब खाते जब खाई के। हां जब गई आ तो बैठ के नहीं खा सकत छले, जब हम सुतल छी ओते जरूरी खाई के खनिया। परेशान केने रहे हैं हमरा ई मर्दावा सब दिन रात हम परेशान छी। अब तो चैन त भेटे छ तो सुकून त मिले के हमने सुतलिए आब मिले ना सुकून। तोरा के लच्छी कर मर जाना, मर जाना चला कहीं लगा लगवा दो हले तो तो आठ की धरे दो लगवा दो हले पकड़ ले तो उठ का भोर फिर से काम कर जात से नहीं होत। काम करे में कोरिया या गाली करे तो बड़ा हम कोरिया छी नहीं, हम छी कोरिया, हम छी कोरिया। भगला कि नहीं भगला? फोप सब दिन का काट रहे, सब दिन का फोप काट ले रहे। ले भूख लगे खाए ला हमर मुरी खाना ले, खा ले मुरी हमर खेबा दो छियो भोरे भोरे क धक भागा के मार पार धक। जब तक खैनी नहीं खाइ छियै तब तक मुद्दे नहीं बनै है आ खैनी खेला के बाद तब तक बा लगी पलैयो में मन लागैत रहे। कहाँ गेली? की जाइ छी बोलू? काम पे। ठीक ठीक है जाओ सवेरे चला की। ठीक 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 है। ए ए साला इहे काम तोरा रह गेलो अभी रे हैं खैनी खाए के हैं तोरा आरो कोन दूरा दरवाजा भी मिले हो? ए तोला की केले हैं तोल कथी के खा के जाओ रे यहाँ से गेला है गेला कि नहीं यहाँ से रे? अरे कता जी खा के यहाँ थुकिया उकिया नहीं, चल निकल। अरे नहीं थुकबा ना हम चलि जाइ छी अखन ते। उठ। नहि जेबै। नहीं नहीं, उठ अभी, उठ। ए, अरे की जाइ करै छी। छलियै अहाँ? देखे नहि छलियै एकरा? उठ। हँ तऽ ना। ए, कॉपी किताब लऽ के आ खैनी लऽ के बैठल है यहाँ, पढ़बा लिखबा से नहि होत आँय? पलिए आ नहि पलिए तोला होइ छै कि जा। ए, तू जो- पकड़ू तो ये, जो तो जो, यहाँ से जो, चल। चल ना। पाछू जा ले। गेला अखने। चल जा। ये बेची अथी लबा लबा ले बाजार में तो छोटी पकड़ यौ के सुनू ने, एकरा मम्मी पटक लग के ले बात दियौ। कर। एकरा माय लग ले बात दियौ। कऽ अपने लैया। एकरा मारतै, चारि चोटी के मार ना तब एकरा पता चलतै। चल, अरे तोर बाप लग लोटा, चल। ये ले जा। बेची खोल के बात कर। ले जा। देखा है। उठा। कौन कॉपी उठा दियो कर। माले लगवा तब खेल देखा। ले, हमरा मारबी तू? चल। ये खाइ के ला। साला बाप जेठ भऽ गेलै हन बापू से आँय? चल। ये साल यहाँ बपचेत भऽ गेलै। तो उल्टे हमरे दूरा पे आके हमरे अथी ई करते। झोरा ले जा ने यौ, ओन्ने से चल जाओ काम पर। ये छी है। कॉपी ओकरा घर पे दऽ देबै। ई लिअ, ई ये लिअ। कहै छै हाथ छोड़ के बात कला। कहै छौ ना, चल। ई हाथ लिअ। छोड़ के बात कला। रखू ना, चल, ले कॉपी पकड़, पकड़ कॉपी। कहै ले छै जा एकरा माय लग। पढ़े मारतै लिखे तऽ के पता उमर में चलतै। ना। पहिले हाथ छोड़ा। पकड़, चल। हाथ छोड़ बात चल, हाँ, चल। ले जा। सब आम। चल। लेके जाओ। चल। जाओ लेके। कतऽ लग? चल ना तोर घर। अरे नहीं जेबै हम अपना घर। चल ना रे। हम स्कूल छो तो नहीं सुनाई। ला ना है। चल। कहै छै हे हे। चल। आब कनि हौला भेल हन, आब जाइ छी मौगी से तऽ रगड़ तप्पू भेल हन आ देह कचकचाइए, जाइ छी तारी पियब प्रेमसँ। आब तो मौगी किछो पादत तब तब ओकरा तऽ पाँति पाँति दागि देबै हम ओकरा। ओ हमरा जेना मारला मारैए, खैलियो खाइ छी तब मारैए। आ तारी पी के देखा दै छै नशामे की होइ छै। जाइ छियै, मूड खूब बनी। कत्ता कत्ता भोरे भोरे ई बोतल लके कत्ता? कतऽ? कत्ता? कथी बोतल? कथी ई बोतल? तारी पिए लए जाइ मर्दवा छी। कहि के केहन भऽ गेल तू, केहन भऽ गेल? भोरे भोरे सुति कऽ उठै छै तऽ बिस्तरे पर में खैनी, तकर बाद सिगरेट, तकर बाद बीड़ी गांजा, ये सब अथी। आब नहि मन भरल तऽ तारी पिए जाइ छै तू। तारी पिया। नहि पीबै तऽ केहन नहि भऽ जीबै गेलै? हम, कि नहि केहन पीबै भऽ तऽ नहि गेलै? जीबै। घर में की खेबी तकर चिंता फिक्र नहि हो आ तारी पिए जाइ छै। तारी पिया, हाँ? तारी पिए जाइ छै। ला बोतल, बोतल। नहीं, नहीं, बोतल नहीं। उठा कऽ मारबो कपार, नहीं, कपार नहीं। भर देबो। ला बोतल। पीबे करबै, पीबे करबै। मारबो बोतल, कपारे भागि देबो। आ ना, आ ना, पूरा नशा उतारि देबो हमरा ना, नशा उतारि देबो। ओकर नशा उतारि दे। हमरा सब नशा। चीज। रे, हम कथी नशा करै छियै? कथी नशा करै खाली छियै? बाजे हमरा पर बाजै छै। ए चौरापति वाली, पकड़ू बेटा के। आब एकरा की भेलै? ये संस्कार सिखबै छियै अहाँ? कथी आँय? भेलै? हमरा घर लग जाके दुबकी में खैनी खाइ छल। गई म्या, गई म्या। अरे तुरी के रे रे सरदुआ, अनजनुआ के जलमल केहन छै? बुझी, अंजनुआ के जन्मल किया कहै छी अहाँ? चुप्पू ने यहाँ। कतऽ भेजने छलै ई ट्यूशन रे? देखियौ। क्या शिकायत आबै छौ रे? अहाँ किया मारै छियै? अहाँ किया मारै छियै? अहीं के देखने से देखने सीखल यऽ। देखियौ आ खैनी के पुरिया। ई तुरी बहिनी गरखोदा दुकान से लेने ये छलौ आ चप चोरा लेलक हन। ले ना, रख ना, चल चल गो, रख ना आ दही ना। बेटा के कीन के तू हाँ खो पिया, बेटो के खिया पिया। एतबे बड नीक रहतौ। सुनू ना बौजी, एतबे न जब हम रास्ता पे जाइत रहै छी काम काज करे तब देखैत रहै छी सिगरेट पियैत, लेकिन की कहू, गारि पढ़ि दैत रहै तऽ ये छोड़ि दै बौआ, छी। आइ की हमरा कहै घर छी? की कहै छी? ई टुनकी वाला, ई टुनकी वाला, ई सारा दुआ 4 बजे भोर में उठ के गेलै कि मैं हम ट्यूशन जाइ छियो। आ वो हमरे से ट्यूशन पढ़ के चल जेबै स्कूल पढ़ै ला। आ से देखै छियै तऽ की करू हम? जेहना बाप रहतै तेहने ने बेटा होतै, तेहने ने होतै बेटा। सही कहै छी। हम माथा पीट के मर जाब घर में, कोई हमर सुने नहीं है कुछो, कोई नहीं। फिर मनसा के कतबो समझाबत समझाबत रह जाइ छियै, लेकिन नहीं बुझत हमर कोनो बात नहीं बुझत। लेकिन एकरा तऽ बाप रे बाप, हम बुझै नहि छलहुँ एहन बेटा हमर तू केहन छी रे? इएह कहै छियै? इएह संस्कार दै छियौ हम? अहिला तऽ पैसा खर्चा करै छी हम तोरा पढ़ाबै में कि जाके तू सिगरेट पी, गांजा पी, खैनी खो, दारू तारी पिय, इएह कहै छियौ? मारला सब भऽ जेतै। कहै दे, शांत रह तू, शांत रह। मनसा तोरे देखन देखने सिखने है, तोरे देखल रे। सरे, तोहर की विचार हौ? की विचार हौ? पढ़बे लिखबे कि नहीं पढ़बे लिखबे? अगर बिगड़बे करबे तऽ बिगड़ जो, फाड़ देबो कॉपी किताब के, फाड़ देबो। भौजी, छोड़ि दियौ, नहि मारियौ पिटियौ। नहीं, अगर बिगड़बे करबे तऽ बिगड़ दै छियै, फाड़ देबो। तब केला पढ़बे तू? तऽ केला पढ़बे? भैया, अपने सुधरि जा तऽ बेटो सुधरि जेता। ठीक है, जाइ छी हम काम पे, आब हमरो लेट हो सुधरल। रहल है। ठीक छै बुआ, जाओ। ठीक है, एकरा जाइ छी दुनू भौजी। के तऽ सुधार करबा, नहीं सुधारते तऽ बढ़िया जकाँ बिगाड़ के रहबे। ठीक है, ठीक है, जाइ छी हम। की ख्याल हो मन में? पढ़ाई लिखाई करबे तऽ बेटा ढंग से पढ़ लिख, आ नहीं बिगड़ के होता, ई नाटक नहीं करा। जो जे मन होता से करिए, जे मन होता से करिए। पीबिए सिगरेट पीबिए नहीं खैनी खेबिए आब नहीं खेबै आब कान पकड़ले छियै आब नहीं खेबै रे बाबू केहन भऽ गेलै केहन भऽ गेलै कैला हम ओतऽ परेशान रहै छी कैला तोरा पढ़ाबै लिखाबै ला तऽ हम तबाह रहै छी कि हमर बेटा पढ़ि लिख कऽ आगे जाकऽ बाप मायके नाम रोशन करत नाम रोशन करत गाँव जवारमे नाम कि हँ झुनलाल के बेटा देखी एते पढ़ल लिखल है एते बड़का आदमी है तहिला ने कहै छी बेटा पढ़ लिख मन दिल लगा कऽ सहिए कहै छु तोहर माय हम जेना नाम केलिए तेना तूहो करना रे टुनकी वाला सारा दुआ तू कोन नाम केले नाम तऽ घिना रहल छै गाँव घर में नाम तऽ घिना रहल छै आब वएह काम बेटा करे हो आँय वएह काम बेटा करे हो ले ना दुनू कोई मिलकर खूब नाम कमो खूब गांव घर में ये प्रशंसा होतो रे टुनकी वाला सारा दुआ चुप ना बेटा के समझा रहल छियै चुप ना तू हे भगवान हम कते नाम के लिए लगे हे हे भगवान हम ही पागल छी बहुत बड़का नाम के ले जिला जब नाम नाम बबुआ के मारला कहीं नाम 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 रे रे जना से करते तकरा सबके मारबे हम सबके मारबे बुझली कि ना हां कथी है कथी है रे कथी है कता घुसले कता घुसले देखे ना देखे ना दुनू रे बाप बेटा के जोड़ी बना के जे घुस रहले रे मनसा कह दे छियो कह फिर दारू तारी पीबिया नहीं हम नहीं फिर नशा करबी है? नहीं नहीं कर रे छोरा तू पढ़बी कि तू नशा करबी पालबे पढ़बी ना हाँ नशा के हाथ में ना लगेबी ना कान कुछो पकड़े के। नहीं आप कुछ के नहीं खैनी सिगरेट बीड़ी दारू तारी कुछो के नहीं नहीं कलबे से आ दुनू बाप बेटा कान पकड़ ठीक है ठीक कान पकड़ू अरे कान पकड़ ले हाँ नहीं तो आगे आए के बाद अगर देख लेलू चाहे सुनो लेलू केकरो कान से तो दुनू के देखिन घर में रहना मुश्किल कर देबो हम घर में रहना है दर्शक बंधु ई सब तो सुधर गेले लेकिन आब अपने सबके बारी अपनो सब सुधर जाओ नशा पानी नहीं करू कियाकि नशा पानी लोग के सेहत खराब कर दै छै हौ ओहिसँ लाखों के धक्का में अहाँ पड़ि जायब सेहत खराब है तो हॉस्पिटल डॉक्टर के चक्कर में पड़ब लाखों के खर्चा ताहि दुआरे नशा पानी नहीं करू नशा पानी सेहत खराब कर छै जिंदगियो बर्बाद सेहो कर दै छै।